बौआ यौ। गन्ना गन्ना के बौआ यौ। भौजिया कतऽ भौजिया? हाँ। भौजिया? हाँ। भौजिया? हाँ। भौजिया? की भेल? भौजिया? हाँ। भौजिया? की? हाँ, कहू। एगो बात कहो। कहू। अहाँके बियाह तऽ भैया से भऽ गेलै। कहिया भेलै? जहिया हेतौ तहिया। हमरा पर दया नहि अबैया? नहि। भगवान मुँह एते सुन्दर देने छथि, बोलमे किया बोल फेर देने छथि यै? बोलो बड़ सुन्दर देने छै। ई कहलखिन कि अहाँ सब हल्ला करै छियै तऽ भौजी के किछु कहबै आ बीचमे तते जोरसँ हल्ला करबै अहाँ सब, हिनका बुझा जाय जे हल्ला ककरा कहै छै। रेडी? बेरा बेरी गिनती करैत रह। ये छोटकी भौजी, और जोर से सुनबे, कनी लगा दियो तो जोड़ियो। लगबू जोगार। जोगार आब तऽ नहीं है लागल। आपने रहते हमर भाई सब कुमार, नहीं जाने हिनका सबके की भ गेलैये। की भेल? आबै त आबै त आबै त आबै त आबै त आबै। साइलेंट मोड में किया भऽ गेलियै यौ? साइलेंट दुआरे भेलियै भौजी, अहाँ बहिन सँ हिनका लव भऽ गेलैये, अहाँ बहिन सँ हमरा लव भऽ गेलै। ये छोटकी भौजी, लगबू जोगार, आबू ने रहबै हम कुमार, नहि जानी हमरा ई की भऽ गेलैये। आ बहिन सँ हमरा लव भऽ गेलैये, अहाँ बहिन सँ हमरा लव भऽ गेलै। हमहूँ हिनका किछु ने किछु कहबे करबै। कहियौ, अहाँ कहिया नहि कहलियै जे आइ नहि कहबै? यौ छोटका बौआ। भौजियै। आब की भेल? जे कहबै से कहबै, एक बेर छोटका बौआ फेर से कहियौ। सेहनता कते लगै छै से देखियौ। हँ। यौ छोटका बौआ। गे बाबू, गे बाबू। बड़ छी बेकार। हम बेकार बुझाइ छियै? एकदम। एना नहि लागत अहाँके जोगार। हमर भर भऽ गेलियै, हिनका सब लए कहै छियौ हम। आ सौंसे चामुंडा स्थान में ईश्वर भऽ गेलै। की शोर भेलै? हमरा बहिन के बियाह भऽ गेलै, हमरा बहिन के बियाह भऽ गेलै। आब की भेल? कोन जमाना के जनाना छियै भौजी? एही जमाना के। हमरा तऽ लागैया ओहि जमाना के छथिन, जे जमाना में मीना कुमारी आ नरगिस फिल्म में हीरोइन होइ छलै। ओहि जमाना में कोनो छोटकी भौजी वाला गीत होइ छलै? ओहि जमाना में तऽ होइ छलै, होइ छलै, गोरे रंग पे न इतना गुमान के, गोरा रंग दो दिन में ढल जाएगा, गोरे रंग पे न इतना गुमान के, गोरा रंग दो दिन में ढल जाएगा। मैं शमा हूँ, तू है परवाना, ओ हो हो हो, मैं शमा हूँ, तू है परवाना, ओ हो हो हो, मुझसे पहले तू चल जाएगा। गोरे रंग पे न इतना गुमान के, गोरा रंग दो ई की भेलै? बियाह नहि हैत। एना केलासँ बियाह नहि होइ छै। भौजी, जे भेलै से भेलै, एक बेर फेर से हमरा से बियाह करा ने दियौ। फेरसँ एको बेर नहि हैत। नहीं है? ना। भाई, खाली दुनू हाथ उठैया तो फेर खींच कहिए तब मिलल छलै ओ कमला के पार में, बड़ा नीक लागे छल सोलहो सिंगार में। मिलल छलै ओ कमला के पार में, बड़ा नीक लागे छलै सोलहो सिंगार में। ये जाको हम बैस गेलियै एकांत में। सब भऽ गेलै। की नहि हेबाक चाही आ की भऽ गेलै? आ बहिन से हमरा लव भऽ गेलै, आ बहिन से हमरा लव भऽ गेलै। कनि जोरदार ताली बजा के। कनि अहूँ सब ताली बजा दियौ। बारह जवान चाचा एक बार हल्ला कर दो जोर से। आहा छी बौआ बड़का उचक्का, मोछ छिला कऽ आहा लागै छी छक्का। एक मिनट, ताली में तो एकोटा ताली नहीं बजलो। बजल, एगो बाजल। तऽ आब ताली में नहीं जीतल ही तऽ गारि पढ़ऽ लगल ही। हम इनका गारि देलियै यौ। की कहली? फेर से कही तो। आहा छी बौआ बड़का उचक्का। मान लिया उचक्का कहलखिन तऽ नहीं कोनो बात, भौजी दियर के उचक्का कहि सकैया। आगू कहियौ की कहलियै? मोछ छिला कऽ अनमन लागै छी छक्का। अहाँ सब जे पिकारी मारै छियै तऽ की होइया जे बौक बताह माइक लऽ कऽ ठाढ़ छै? मतलब हमरा मोछ नहि छै तैं गारि पड़ली? हाँ। फेर से कहीं तऽ की कहली? अहाँ छी बौआ बड़का उचक्का। ई तऽ निकहा वाला छौ, एहिसँ आगू बढ़। मोछ छिला कऽ एकदम लागै छी छक्का। राधे के मोछे छै तऽ ओ की कऽ लेलकै? हमारा हमरा मोछ नहि छै तऽ गारि पढ़ली तऽ हम तऽ जवाब देबो। दिअ। एतऽ प्रॉब्लम छै ये भौजी। की प्रॉब्लम छै यौ बौआ? हम जवाब देबे करब ये भौजी। हमहूँ तैयार छियै यौ बौआ। बा बेटा, बहुत आगे जाओगी। कितना आगे जाएंगे? ऐसा आगू जेमे तऽ बबलू जी लग ओतऽ जाकऽ खसमे। जे पूछै छियौ सही सही जवाब दिअ। बबलुओ जी के मोछ नहि छै तैं मूड़ी गोतने छै। अहाँ मूड़ी ठाढ़ केने रहू। आगे बाबू। हाँ। बाबू गए। हाँ। गे बाबू। हाँ। बाबू गए। हाँ। कोनो फोटो में भगवान कृष्ण के मोछ देखली हन? नहीं। ताली बजा दी। तहन तऽ हमर माँ पापा नाम सोचिए कऽ रखलकै माधव, तैं हम नहि राखै छियै। ई तऽ भेलै ओ वाला बात। अच्छा। आ दोसर बात, हमरा सना गरीब आदमी के जे दिल्ली में 5 धूर जमीन रहतै तऽ ओकरा साफ सुथरा कऽ कऽ रखतै कि ओहिमे बसबिटी लगेतै? ई तऽ भेलै दोसर बात। आ तेसर बात, हाँ। तोरा हम जेहन लगियौ, हम जकर छियै ने, अच्छा, तकरा हम अहिना बड नीक लगै छियै। तखन किया जोगार लगबै छी? अपना ले भैयारी सब दुआरे बाप बाप कऽ रहल छी। हमर एगो बहिन से अहाँ एते गोटे के बियाह करबै? नहीं नहीं, एक आदमी बियाह करथिन, बरियाती जेथिन एते लोग। अहाँ छी बौआ बड़का उचक्का, मोछ छिला कऽ अहाँ लागै छी छक्का। अहाँ छी लुच्चा लोफर गवारियो, एना नहि लागत कोनो जोगारियो। हमरा बहिन के तऽ बियाह भऽ गेलैयो। जे बजना से बजिहे हम, लेकिन मुंह सम्हारि के बजिहे। हमरा बहिन के तऽ बियाह भऽ गेलैयो। अपने बहिन सँ बियाह कऽ लिअ यौ, अपने बहिन सँ बियाह कऽ लिअ यौ। भाई साहब चुप भऽ गेलथि यौ। अहाँ सब आनंद लिअ, हम गैर सुनू ने। भक भाउजी। हाँ। ओतऽ मे तऽ लोक के देख लै छियै तऽ हमरा देह मे ताकत आबि जाइया, नहि तऽ हमर बापक दिन यऽ तोरा किछु कहबो। अहाँ। अपना सब कुर्सिए पर बैस जो, किएक तऽ पाछू मे ई सब आगू मे ठाढ़ भऽ गेलखिन तऽ सबटा सब देखथिन। एहि पर बैस भौजी। करवा चौथ छै, हमरा बुझले नहि छलै आइ करवा चौथ छै। मनेलहुँ ने भरि मोन? बैस। ओतऽ हम एते लोक के देख लै छियै तैं देह मे ताकत आबि जाइया, नहि तऽ हमर नाना के दिन यऽ अहाँके किछु कहब। अहाँ। भौजी। हाँ। त्वमेव माता अच्छा। च पिता त्वमेव अच्छा। त्वमेव बंधु च सखा त्वमेव। एकदम। हे भौजी, हमर बियाह जो तू करब तऽ तोरो आइ पचही में बियाहे करा देब। अही पर तऽ कहै छी। आ की कहै छै? त्वमेव गदहा बा बेटा। लुच्चा त्वमेव हमरा। त्वमेव झारखंडी लफुआ त्वमेव। मंटन भाईजी, सुनि लियौ, आ बेसी एना तंग तू जे करब, आइ तोरा पचही में मुरी रगड़बेब। हाँ, मुरी रगड़बेब मतलब तू जे कहबी से मतलब से। हाँ। तूहू लाल कपड़ा पहिरने छै, हमहूँ पहिरने छी। हम कोनो गैर पढ़ने छलियै? आ गैर के बात हेतै तऽ हमरो माँ एकरा सबसँ निपटै लए हमरा सिखा देने छै। इएह सब काज करै छलहुँ बच्चा में। त्वमेव डनिया जोगिनिया त्वमेव त्वमेव राक्षसनी पिशाचनी त्वमेव। आ हे भौजी, हमर बियाह जो तू करब तऽ अरबा चूड़ा गाय के दूध भरे भरे तोरे खुएब। अरबा चूड़ा गाय के दूध से की हेत? बिल्कुल राइट क्वेश्चन भौजी के। अरबा चूड़ा आ गाय के दूध से की हेतै? ई कोन महीना चलि रहल छै? ई अक्टूबर। तकर बाद? नवंबर। तकर बाद? दिसंबर। तकर बाद? जनवरी। तकर बाद? फरवरी। तकर बाद? मार्च। तकर बाद नया साल के एतै मार्च। ओहि मार्च में की होइ छै? होली। की जोर से कहियौ? अखिया भैले लाल। अरे एक नींद सुत दबालमुआ। ओहि होली में होइ छै एकटा जोगीरा कि अरबा चूड़ा गाय के दूध खो ढोलकिया हो मजबूत सारा लाला जोगीरा सारा लाला। अरे अरबा चूड़ा गाय के दूध खो ढोलकिया हो मजबूत सारा लाला जोगीरा सारा लाला। अरे ढोलक वाला, अरे ढोलक वाला मेरा भाई भूख लगे तो केला खाए सारा लाला जोगीरा सारा लाला। अरे अरबा चूड़ा गाय के दूध खो ढोलकिया हो मजबूत सारा लाला। अरे रा सारा रा केला से बियाह तऽ नहि हैत। हे भौजी, तोरा अंतिम बेर कहै छियौ, अपने बहिन से हमर बियाह करा दीह। हेरो नाक रगड़ बेबो। ऐसा आगू नहि बजिया किछो। पैर पकड़ बेबो। बा बेटा। आ अपना बहिन से बियाह नहीं करेबो। ताली बजा दियो एक बेर। अपना बहिन से बियाह नहीं, हे अपना बहिन से बियाह नहीं करेबो। अपना बहिन से बियाह नहीं करेबो। बहुत हाथ पैर जोड़ लेलहुँ भौजी। अच्छा। आब कनि अहाँके हम पचही वाला दबंगे देखा दै छी। देखाओ। अगर नाक ने रगड़बो पड़तो, तोहर पैर ने पकड़बो, पकड़ा पड़तो, तोरा बहिन के उठा कऽ ल एबो। कनि ताली बजा के सब गोटे। तोरा बहिन से बियाह कऽ लेबो, तोरा बहिन से बियाह कऽ लेबो, तोरा बहिन से बियाह। आ हमरा बहिन से बियाह कली है। तोरा बहिन से बियाह कऽ लेबो। हमरा बहिन से बियाह कली है। आ, कते प्यार से कहलकै, एक बेर जूली ले जोरदार ताली बजा दियौ तो सब गोटे। एगो कनि नीक बात कहि दै छियै। एम्हर ताक, एम्हर। हँफै किया छी? हे यही लाल भौजी लजाई छी किया? हे यही लाल भौजी लजाई छी किया? लाल भैया एता छिड़ियाई छी किया? हे यो लाल बहुआ लजाई छी किया? हे यो लाल बहुआ लजाई छी किया? एती अहाँ के रनिया, एतै हमर बहिनिया, छिड़ियाई छी किया? हे यही लाल भौजी लजाई छी किया?